ले जाऊंगा तुझे मैं डोली में, देखती रह जाएगी सखिया तुम्हारी। हमको तुमसे प्यार है, प्यार है, प्यार। उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, देखती रह जाएगी सखिया तुम्हारी। कपार में हमरा कथी लिखा गेल? लोग के देखै छियै से आबि कऽ हमरा देखै छियै, ककरो देखऽ नहि चाही यौ। बाप रे, कि हम तोरा कहै छियौ कि हम जब कहीं जाए तऽ पीछे से नहीं टोकल कर। आय? तऽ केकरा टोकी से कह, आँय? ककरा टोक? जकरा मन हो दोसर से तकरा के जाइए टोक। टोकै लए? ससुर के टोक बड़ जो ससुर के मानदान टोक। करे ना तो ओकरे टोकल कर। जब हमर कोई वैल्यूए नहीं दे है तऽ हम ककरो टोका चाली नहीं कर। कथी के वैल्यू लोक नहि दैया से कह। कि कथी के वैल्यू? बार बार कहियो, बार बार कहियो गे। हमरा बच्चा चाहिए, तोरा से बच्चा होय वाला नहीं है। होय वाला रहते तो 5 साल में भऽ गेल रहते, बुझली कि नहीं? एगो काम करू, हमरा अगर बच्चा नहीं भेलै तऽ अहाँ कम से कम न डॉक्टर लग लऽ जायके जरूरत समझलियै, न झड़बाबै फुकबाबै के जरूरत। हाँ, हम उ नहीं चाहै छियै, बुझलियै? अगर बैग के चेन टूट जाए ना तऽ हम नया बैगे खरीदै छियै, चेन नहीं लगबाबै छियै। तऽ हम सुनू ने, देखू हमर बात मानू, डॉक्टर से देखा लै छू छियै एक बेर, हमरा बच्चा हेतै कि नहि हेतै। नहि। नहि हेतै ने तकर बाद अहाँ जे कहबै से। जे तोरा होइए नहीं सके हो, लक्षणे पर बता दे है कि ककरा बच्चा होते ककरा नहीं होते। आ हमरा बीच में दखल अंदाजी नहीं कर, बुझली कि नहीं? एना अहाँ हमरा पर बजैत रहै छी, एको बेर सोचै छी जे बियाह कऽ के घर में हमरा लेने छी? हाँ तऽ लेने हम छै तऽ भागि बहु नहीं पड़ा छै। के नहि आयल छी। हम तोरा बहु मानबे नहीं करै छी। बहु ओकरे मानबै जकरा बच्चा होते। आ तू घर से निकल तब हम देखी दोसर बहु आने चाहे, देखी एक के साल में बच्चा होए कि नहीं। यानी कि बुझली कि अहाँ नहीं? जनै छी कि जे आब जे मौगी एतै तकरा तुरते बच्चा भऽ होते जेतै? होते। अगर कहीं अहीं में बच्चा नहीं हुए तऽ? हमरा से बहस कर, बहस कर, देह हाथ के ततारि देबो, बुझली कि नहीं? ओ हमरा पट्टी पढ़ाबे चलल, हमरा ज्ञान दऽ रहल हन। नहि, दोसर के तऽ मने खूबिया देखी निकालि दै देखी छी। अरे आँय? कथी के क्या होय रे? हर जेना रोज कीर्तन भजन होय, आइयो होय रहल। ई झाड़ू तर उठन छी तू हाथ में करला? उ तऽ लगला हन नहीं, नहीं तऽ किया? ओकरा तऽ सोच कऽ दितियै। नहीं की केलको तोरा जो झाड़ू मारबी तू ओकरा? हम कहीं जाए तऽ टोके किया? अरे तू आँय? घर वाला छी, टोकतौ नहीं तोरा? नहीं तो हम घर वाला नहीं छी। हैं? घर वाला नहीं छी। एकरा कहै छियै बेर बेर कि घर से निकल, तोरे बात पर रहे कह ओकरा। आ नहीं किया निकलते? ओकरा बियाह कऽ के लोली, सात फेरा लगा के लोली, तू निकलते किया निकलते रे? शौक नहीं होय कि पोता पोती होते खेलेबै। आइ आ, होबे करते, आ निकल होबे करते। अरे बा। हाँ, हम बुढ़ा जेबै 50 साल में होता। अरे? 50 साल में एकरा लऽ जेबै देखबै ला डॉक्टर लग, बुझि गेली? कतौ लऽ जाय के नहीं, एकरा सीधा लऽ जाहक, एकरा बाप भाई लग बैठा दहक। अरे? हमरा दोसर बियाह लोक करा हमरा दे। की कहतै? तऽ सोझे कुछ कहियौ नहीं ने, कहतै। आँय? सोझे कहियौ ने जे दोसर बहु करे के मोन या बहाना किया हो बनबै? गई बच्चा खातिर दोसर के हम तेसर भी कऽ सकै छियै, बुझली कि नहीं? आहो। अरे बच्चा होतै। छोरी मौगी ने सिर्फ बच्चा पैदा करे के मशीन छियै ना, ओकरा कोनो मशीन जिंदगी छै कोई? कहक नहीं बहस कर, हमरा माथा खराब भऽ अरे, जाइ बहस करे। हम डॉक्टर से देखा दै छियौ, दुनू के चेकअप करवा दै छियौ। हमरा नहीं, हमरा बच्चा। खराबी नजर आबे। दुनू के चेक करतौ डॉक्टर। हम नहीं दे चेक ते करेबे, एकरा बुझली? के पठवा भाग, आ नहीं तऽ फेर जे ने से हो। फेर कतऽ पठबेतै? देखा लिअ, अगर हमरा में खराबी हेतै ना तऽ अहाँके हम छोड़ि देब और कुछ हम चलि जेब अपने मोने ए, से हम नहीं तोरा में करबै। खराबी खराबी हेबे, हम बुझै छियै। तू डॉक्टर छी। 5 साल भऽ गेलै हो। अरे 5 5 साल साल की भऽ गेलै? 10 10 साल पर धिया पुता होइ है। तऽ हम ओते वेट नहीं करब, हैं? बुझलक? वेट हम नहीं करब? इंतजार हम नहीं वेट करब। करबे तकरा है की हम देखेबे डॉक्टर से, ओझो बैसे सबसे देखेबे, लेकिन तू हल्ला नहीं कर। हम तऽ कहै छियै जते हमरा जरूरी है ने ओहिसे ज्यादा तोरा जरूरी हो। जरूरी है। चाहे ना छै कि वंश बढ़े हो। अरे आँय? वंश बढ़ते, हमरा विश्वास है भगवान पर है। हमरा नहीं रखे के है, ई नहीं रहते आब। किया नहीं? हम करब दोसर शादी तऽ करब। तऽ हमहूँ देख लै छी अरे। यहाँ केना दोसर कऽ गर्दन अरे, दाबि के मरिए देबो, मरिए देबो। अरे, मारि देबी। बहस के अरे, लागल। दू गो शादी के लेल जे छै कमाइ छी रे, अरे कोढ़िया। बापू रे। अरे, आई कमाइ नहि सब खटै घर नी। बनले है तऽ घर रुपैआ बनले। देतै। ए, तो एक एक लाख ई ढलाई नहि करबी। दरमाहा उठा के हैं, आइ, बुढ़बा कहीं के बियाह करे है दू दू गो। समझा लहक, बुझला? मुँह सब अखन तऽ हम निकालि जेबे के करै छियह। लब लब करै छ, बियाह करे है। ओ तोरे बात पर तऽ चढ़ल बढ़ल है, बुझलक नहि? तोरे बात पर चढ़ल बढ़ल है। अरे तो सच्चाई के साथ है कि झूठ के साथ है रे? हम ओ सब नहीं हैं? चाही। एकरा समझा बुझा के बढ़िया से कह कि चलि जाओ, हमरा जे होतै से हम देख लेब। आ उ जेतै किया? आ कतऽ जेतै? ओकर घर नहीं? बियाह कऽ के आयल जाओ छी। जहाँ जाओ। कोनो भाग के नहि आयल हैं? छी। भागि के घर से निकालि लेने कऽ छियै? चलि जेब। बहस करबे, बहस करबे तू? मरि जेबै लेकिन एहिठिना मरि कऽ रहि कऽ तोरा हाँ, उ नहीं जेतै, रहतै एतै। देखिए ले, देखिए ले तब ड्रामा केहन होइयो। अरे ड्रामा, तू की की करै? ड्रामा के कथी के होतै? हम कहि देलियौ ने कि हम डॉक्टर से देखा दै छियौ। आ हमहूँ कहि देलियै ने कि एकरा हम नहीं रखबै, दोसर बियाह करबै, आ देखऽ कहिए के देखेबा। ए, ज्यादा से तऽ हम फुटानी निकालि देबो। ठीक कनिया, जा खा पियो आराम से, तो हम डॉक्टर से देखवा दै छियौ। आ कलुआ के हम देख लेबै। गरमा के रखे, मूड गरम। आबै लए नाश्तो नहि बनेलियै हन। आह, बाप रे, भने भेटा गेली, बुझलियै? की भेल, ठीक छी? बीपी हाइए है, हाइए पर भेटियो गेलियै। बीपी हाई बुझलियै? भऽ नहि गेल तऽ हमरा दवाइ घरमे खा गड़बड़। लैतौ ने। बीपी हाई भऽ गेल तऽ केहन बात करै छी? अहाँके तऽ कतौ गुजारा नहि, नीचा नहि ऊपर, बुझलियै कि नहि? हमरा कतौ नहि गुजारा गर्दन में जायत। फांस लगा देली हमरा। आया बियाह नहि हुए, आइ करी काम ऊपर कोई नहि पूछे बाप तऽ बियाह रे। करा देलहुँ आ हमरा कहै नीचा नहि अहाँके तऽ नहि गुजारा हैत पहिले कतौ पहिले से बुझलियै बुझै ने छलियै पहिले से बुझै पहिले छलियै से बाजिल बुझै है छलियै। हैं केना बुझि गेलियै अहाँ बाझिल छै 5 साल आँय? शादी के भेल अभी तक बच्चा नहीं भेलै हन हाँ एकर मतलब है अहाँ के ओकर माय बाप घूस तूस देने होत कि एकरा बच्चा तच्चा तऽ होते नहीं अच्छा। ओकरा पहिले से पता होते ओहो बुझलियै कि नहि? मतलब हम घूस लऽ कऽ काम केने फिरै छियै नहि नहि के नहीं हो तऽ कोई घूस कोई लऽ कऽ भरोसा हम है काम आँय? केने फिरै छियै यौ अहाँके बजितो एको रत्ती शरम नहि होइए विचार नहि होइए शरम। शादी बियाह नहि हुए हाँ। तऽ हमरा दुहार के माटी खेने रही हाँ, जे हाँ, हमरा उठा बियाह उठा के करा लऽ जाइ दिअ बियाह करा दिअ आ जखन बियाह करा देलहुँ अहाँके तऽ अहाँ हमरा से लड़ै लए एलहुँ हन ओ अहाँ बाजिल बियाह भऽ नहीं गेलै। करबै तऽ ई सएह आँय? ठीक रहतै बुझलियै कि सएह नहीं ठीक कहीं रहितै। दोसर जगह भऽ जेतै लेकिन अहाँ जे करबै ली गलती कऽ देलियै अहाँ बुझलियै ने? डॉक्टर से देखेलियै हन ओझा भक्ता से देखेलियै हन खराबी खराबी नजर आँय? आबै है खराबी नजर आबै तऽ हमरा खराबी नजर नहि आबै छै अंदर मे ककरा की छै से केओ जानै छै हैं अहाँ डॉक्टर से देखेबै हम उ सब नहि ओझा चाही भक्ता से देखेबै, अगुआ छी तब ने अगुआ अहाँ कहबै यौ से अगुआ पहिले छी कहू ने। अगुआ के फर्ज निभाबू ओकरा माय बाप के कहियो लऽ जेतै अच्छा। हम ओहि कनिया के नहि रखबै किया लऽ जेतै किया नहि लऽ जेतै? जबरदस्ती, ओ हाँ। आ अहाँ भगा देबै कहबै बाँझिल छै नहि, नहि। पाँचे साल बियाह के ककरो गाँवमे गर्दन दोसर में बियाह बान्हि देतै आ भगेतै, ढोल दोसर बजेतै। भगेतै। हम उ वला में से नहि कुछो छी। भगा देतै ए, सब साला भगा किया दे, तऽ भगेने सब घुरे, भगेने सब घुरे भगेने छै घुरे। ज्यादा सनकू नहि से कह दै छी नहि ए, तऽ ओनाहितो हमर नरसिबा तेज ओकरा छै बुझलियै कि बाप के नहि कहबै पेटिशन एकटा देत तऽ हाँ। मिनट में अहाँके जेल जुर्माना ओहो। के अंदर कऽ देत थाना बुझलियै पुलिस ना? ओकरे देखल है कि हमरो थाना देखल है पुलिस। चलि बुझलियै कि जाउ नहि? भीतर से भीतर बुझि चलि जाउ लियौ। ककरा औकात है कि हमरा किया? भीतर करत ककरा आँय? औकात हैत हमरा औकात छै देखबै ए। अहाँ एक बेर खड़ा कऽ देबै ना एसपी लगमे ए हे तऽ उतरि जायब वएह दुआरे सोचलियै कि बुझलियै एना ना? कऽ देबै तऽ बियाह करा देबै तऽ फांस लगले हम रहतै किया सोचबै आँय? अहाँ काम करऽ कहै छै बजनिया भऽ गेलै पाँचे साल मे हेबे, लोकके बाजिन 12 हेबे। साल मे धिया पुता होइ छै हाँ, 20 साल मे और धिया कहि पुता दै होइ छी छै हम- ओकरा पाँचे साल उपता हाँ। गेलियै अहाँ ए, लोक के देखै छै एक साल में भऽ जाय बच्चा बुझलियै कि नहि एक साल हो में जाय अच्छा एक मने नहरा से नेने अबितै तऽ बड़ नीक वएह ना नहिरे से अहाँके लेने। बान्हल घर आ वो लेके जनमेल जा। बेटा अहाँके बड़ नीक लगैया दोसर के जनमेल फालतू के ला बजै छी कथी फालतू ये, बजै छी कथी हम- फालतू बजै छी हैं देखबै देखबै हाँ, देखबै, लऽ चलू की अखन करबै? कनिया के सामने में हम अहाँके ए कथी कनिया के सामने में मुंह छुपा हम ओते बहस अहाँ से नहि करे लए जाइ छी छी अहाँ अगुआ छी हाँ। ओकरा माय बाप के कहियौ आ नहि तऽ जेने से होत से हम अखने अच्छा जेने से अहाँ की करबै से पहिले कहू उ नहि जेतै तऽ नहि जेतै ओकर माय बाप की करतै बैठा देब अहाँके घर में आनि के बैठा देब अहाँके घर में हमरा घर में नहि जेतै, अच्छा, गारंटी कनि लै छै। जायब लऽ कऽ काटि देब गारंटी ओतै। लेने छथि। जायब सेहो देखा ओतऽ दै लऽ छी कऽ। हम। हँ तऽ आउ कनि पहिले आ- बोरा काका हो हाँ कतऽ जाइ छै अरे खेत दी जाइ छै रे बकरी और छोड़ दे कोई सागे तोड़ ले बकरी छोड़ दे खेसारी बकरी में। वाली से तऽ परेशान करि परेशान देतै। केने हो बुझलिही। हमरो खेत में चरा देलक 10 कट्ठा खेसारी एगो है। बात कहे के छलो काका की? ई तोहर बेटा जे करिया के केला मारैत रहे अरे आब समझ से बाहर हो गेली साला बहुत समझाबै छै ओकरा कहै जे बच्चा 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 तऽ होबे करतै हमरा बच्चा के विश्वास है। केकरो देखै छियै पाँचो साल में होए छहो साल में होए आ बियाह के कहाँ होले ज्यादा दिन होले हैं 5 साल भेलै हन भऽ जेतै बच्चा हम कहै छी ने नहि कहलै चल डॉक्टर से देखा दै छियौ आ ताहि लए कनियाके मारपीट करे घर से भगबै हम बियाह कऽ लेबौ हम ई करबौ उ करबौ एना जे मारे तऽ रे। ठीक कहतो केस फौजदारी कऽ देतो तब लड़की के से पप्पा केस मम्मी फौजदारी तऽ नहि कर देबै एहि दुआरे हम अपने छियै होशगर ओकरा हम समझा के रखै छियै कनियाके नहि तऽ उ कोनो ई बात देखा देखी से जाने छौ गाँवे में अरे उ सब सीख नहि जाए। होय देबै गाँवमे सिखै लए हम कनियाके समझा के छियै रखने बापो भाइके नहि फोन करै है बेचारी जे बात है जे जे करै छै से करै तऽ बेचारी बुझि गेलियै नहीं नहीं कहे इहे ठीक है हाँ। नहीं तऽ फेर नहि तऽ भाय दुनू बापके सबके हथकड़ी लगा भाय देतौ बापके फोन कऽ देगा मारपीट करे ना करे ना करे है तऽ बहुत कुछ भऽ आ सकै सुनै छौ कि कलुआ भैया कहे कि हम दोसर शादी करबा आँय? अरे अंगना में बजले हम ओनाहिते बजले कहीं बियाह कहीं कऽ अंगना में के पूरा गांव में भी शोर कऽ देन कि हम शादी करबे करबे एकरा छोड़ देबे तब ना हम कहे कहलियो आँय? अरे बजे है पीता मत पर बुझली पीसता मत बियाह कहीं कऽ ले रे शादी भेले है तऽ हम कहलियै डॉक्टर देखा समझ बाल बच्चा होतो हाँ तो तऽ टेंशन नहीं ले हाँ तऽ एकरा सम्हार के रखा नहीं तऽ एना जे अगर गांव समाज बर्बाद होए एना में से तऽ छोड़ा है बड़ा जिद्दी हाँ जिद्दी बुझलियै? है ये है लेकिन अपन दम से लिए हन एहन गलत काम नहीं करबी तू हमरा गांव में चले नहीं बेचारी जा, गरीब लोक घर सब। के है ओकरा अगर छोड़ देते कहाँ रहते हैं नहीं छोड़ते के ओकरा के रखते अरे हम जाबे जिंदा रहबे तब छोड़ के ना देते हाँ तो ठीक है काका हम जाइ छियो अब अथी कनी काम है घर पर ठीक है जो ठीक कथी हमरा तू कहैत रहै छी से कह ने हम मरि जेबो आब कतेक दुख झेलिए गे हाँ हाँ हम समझाइए बच्चा चीज समझाइए बाप समझाबै छै समझाबे नहि करै छै हम देखियौ तऽ कहै छी बतियाइते वेद भैया छै के हम चलि अयबो आ कनिते छै ककरा से बतिया छै से कह ठीक आँय? छै ककरा से बतिया छलै माँ से गोर लगै छी खुश रह केकरा से बतियेबै की भेलो हो ने बैस न हमरा नहि बैठल एनाहिते बैसब तोरा जब पता रह जाई हाल चाल की मर्दावा छै तऽ कथी लए तू हमरा बियाह करा देल आय हमर जिंदगी नरक बना देल तू ही कहे जे हमरा बाल बच्चा नहि होइ छै तऽ डॉक्टर वैद्य से ने हमरा देखैतै आय ओझा गुनी से ने देखैत बुढ़बा कहै छै लऽ जाइ लए तऽ कहै छै नहि हम दोसर बहु करबै दोसर बहु करबै तू से कहै छै अखन हमरा संगे एतेक झगड़ा ओ केलखिन हँ जे भरि मुँह बाजै नहि छलै हमरासँ आँय आ बियाह करा देलियै। बियाह कराल तऽ आब तू कहाँ दिन बाँझिन भऽ गेलही। हमरा की कहै छथिन जे ओकरा मायके फोन करियौ जे ओकरा लऽ जेतै आ हम दोसर बियाह करब। हम कहलियै ई नहि अहाँके होयवला है कखनो, एहि खातिर हमरा एकटा इज्जत नहि रहऽ देलथि हँ, बुझलिही? नहि तू बाँझिन भऽ गेलही। हम कहलियै अहाँ डॉक्टर वैद्यसँ देखेलियै हन? अपन लोकके करम होइ छै, अपन धर्म होइ छै, बाबाजीके करमसँ भऽ रहल छै। आँय, लेकिन ओ बुझबे नहि करै छथिन तऽ हमरा की कहै छै से? बोखार के दवाई तू हमरा एने के नहि देलकै। देखियौ तब केना बाँझ भऽ गेली? बाँझ हम भऽ गेलियै। बुढ़बा हमर बुझी बोल भरोस दै छै जे घर में हम टिकल छी, नहि तऽ हम तऽ कहिया नहि चलि गेल रहितियै। नहि तऽ ओकर बस चलते तऽ मारि देते राताराती हमरा, है ने? कखनो के तऽ आब डर होइए ओकरासँ। हम हरदम कहतौ तोरा बाले बच्चा नहि हेतौ, बाले बच्चा नहि हेतौ। हमर ससुरो कहलखिन जे जचा देबो दुनूके, केकरामे खराबी छै देखबै, दवाइ बीरो करब, टेंशन नहि ले, बाल बच्चा हेबे नहि करतै। सही बात छै। नहि, हम नहि जेबै दवाइ करबै लए, हम दोसर बहु करब, हमरा दोसर बहु चाही। तू कर जे आइ हमरा बाल बच्चा नहि भेलै हन, दोसरके अनतै। अगर ओकरा नहि हेतै तऽ तू भरि जिनगी बहुए करतै? तऽ सएह ने कहै छियौ जे ओहन हमरा बुझाइया ककरो चक्कर तक्कर नहि चले हेबै, ताहि चलते नहि एना करै छौ, से नहि तू देखै छही? नहि बातो चीतो ककरो से करै छथुन? हमरा लग रहै छै से हम देखबै। आबै छै, खा लै छै केनहु से, बायाँ दायाँ हरदम अथी करैत रहै छै। रातिके हम सुति रहै छियै तऽ कखन अबै छै नहि अबै छै, अपन खाइ छै, झाँपि दै छियै, फेर सुति रहै छै। हम की जाने गेलियै जे कोन छौड़ी मौगीमे लागल रहै छै कि कतऽ लागल रहै छै, की करै छै नहि करै छै। हम घर सम्हारियै कि हम आब ओकरे पीछे पीछे बौआयल फिरियै? आँय सुन, कुछो करै छथिन ने, कहै छै एक दिन सासुर मिथिलापुर भऽ जाइ छै, एक दिन हसनापुर रहै छै। तऽ एहि दुआरे एक समय लोकके एहन सबके बसैमे होइ छै दिक्कत। तऽ ताहि दुआरे तू अपन कुछो करै छथिन ने, तू बर्दाश्त कऽ कर, बुझलिही? खानदान के बेटी छै तू, कुल खानदान के नाम नहि खाली हंसै है, हम एतबे कहबो, बुझलिही? आ बर्दाश्त करा, भगवान आइ नहि काल्हि तोरा जरूर देथुन, बुझलिही? ई नहि केओ जनलकै हन जे तू बाँझ भऽ गेलही, से कह पहिले। अरे तऽ सुन ने, ई नहि देखा दै छथुन ने, माँके कही जे माँ गे, की कहै छै, एना एना बात अइ, से कनि हमरा डॉक्टरोसँ देखा दे, ओझो भगतासँ कतहुसँ देखा दे। लोक अपना भरि बहुत अथी करै छै, बुझलिही? कतऽसँ आँचरा खुलि जाइ हइ से केओ नहि जनै छै। कहलकै हन माँ, भेजै छियौ भैयाके, देखै छियै अगर हेतै तऽ चलि अइहे। लेकिन हमर ससुर कहै छथिन नहि जाइ लए, कनि अहाँ चलि जेबै, हमरा खाइ पियैके दिक्कत भऽ जाइए। तऽ कहलखिन हन जे बाबूजी लऽ चलब डॉक्टर लग, तऽ नहि हेतै, बाबूए लऽ जेतै तऽ की कर लए? हँ तऽ सुन, हँ तऽ नहि जो गाँव, बुझलिही? जे डॉक्टर सब मतलब अथी होइ छै, कनि बढ़िआँ डॉक्टर लगमे, लेडीज डॉक्टर लगमे जइहे, बुझली ने? बाबूए ने जानथिन। हँ तऽ सुन ने, हमहूँ पता करै छियै जे कनि बढ़िआँ लेडीज डॉक्टर कोन छै, तऽ ओहि डॉक्टर लगमे जइहे जे ओ हरेक चीजके बुझै छै सुझै छै, आ सारा बात कहिहे जे हमरा एना एना होइए। आ तहन आ कोनो भगतोके पता कऽ कऽ, कोनो ओझो भगतासँ, ककर जस लागि जाइ हइ से केओ जनै छै? से पहिले कह। आ ई मारि झगड़ा केलासँ कुछो हेतै? एहिसँ तऽ नहि हेतै, ओकर निदान करथिन ने। एक बेर बजै छियै तऽ मार मार कऽ दौड़ैए, एक बेर बजै छियै तऽ मार मार कऽ दौड़ैए। टेंशनसँ देखी ने केहन भेल जाइ छै, की जाने गेलियै। आब समझमे आबै छै जे एगो औरतके भगवान कते कते दुःख दै छै। जब तक एगो बाल बच्चा नहि होइ छै तऽ ओकर दुनिया अंधेरा रहै छै। एगो बच्चा खातिर औरत दर दर के ठोकर खाइ बच्चा तऽ छेबे कर। देखी, जखने ककरो वंश नहि बढ़तै तऽ सहीमे तोरा कथी लए अनलखुन से पहिले कह। ई तऽ सब बुझै छै, तू नहि लेकिन बुझै एगो छी? बात कह, औरत मशीन नहि ने छियै बाल बच्चा जन्मोबैके। अगर आइ हमरा बच्चा नहि भेलै, ठीक छै, जब अहाँके बियाहे करैके या वंशे बढ़बैके तऽ अहाँ एहि चीजके आरामोसँ ने अपना परिवारमे राय मशवरा लेबै, डॉक्टर बैसाइ हमरा देखबै, हमरा नहि हेतै तऽ अहाँ कऽ लिअ। की सही बात छै। कि आब हमरा अहाँ एते दुख दै छियै, कष्ट दै छियै, हम लोक नहि छियै? हमरा तकलीफ नहि होइ छै? अरे हेतै किया ने? तोरा शादी के तकलीफ, तू एतबे में तू सब अंधरेज भऽ गेला से पहिले कह। 5 साल तोरा शादी के भेल हन, लोक के 10-10 साल पर अपना गाँव में देखने रही, ओकरा 20 साल बियाह के भेलै तखन ओकरा शादी में सबके बुढ़ारी में बच्चा भेलै हन, से पहिले कह। तऽ ओकरा भेलै कि ना? बेटे भगवान देलखिन, बुझलिही? कुल के दीपक ओकर जरि गेलै। तऽ तू केहन बात बाजै छी? तू टेंशन नहि लिहे, कान खींच नहि शरीर पर पड़तौ, बुझली? भगवान के तू खाली कहून जे जे हे माँ भगवती, कहिया हमरा आँचरा खोलि दे, बुझलिही? से कहिया। हम जाइ छियौ हे, हमरा काम छै। झगड़ा नहि करिहे खाली, नहि चाय नहि पियब। हमहूँ तोरा माँओ के कहै छियौ, जा। जाऊंगा तुझे मैं डोली में उठा ले जाऊंगा, तुझे मैं डोली में देखती रह जाएगी सखिया तुम्हारी, तुमको हमसे प्यार है, प्यार है, प्यार, उठा ले जाऊंगा। बाप रे, किधर घर है? ऐसे कने देखिए चौको चौराहा। बियाह करा भऽ देलियै गेलै तऽ गेलै। बाज भऽ गेलै। की के भऽ गेलै बाज? एगो चीज कहत, हिनका बेटाके बियाह करा देलियन तऽ बियाह करा देलियै 5 साल ओकरा धिया पुता नहि भेलै तऽ ओ बाँझ भऽ गेलै। विवाह शादी तऽ आँय? पुण्य के काज भेलै, अहाँ वएह करवा ने। देलियै, हम अहाँके थोड़ा केली हन? नहि। आँय, जे हमरा किया हमरा बेटा करा देलियै, करा देलियै तऽ नीके बात ने रहलै। आ समाजमे केकरा के नहि करा दे? देखथुन काका, ई नहि झगड़ा केलखिन हँ, बुझलखिन, लेकिन हिनकर बेटा एकटा जाति नहि हमरा रहऽ देलक हँ। हमरा कहैया अपना घरे उठा कऽ लऽ जाउ, ओकरा मायके फोन करियौ, हम नहि रखबै, हम दोसर बियाह करब। ओ बाँझ भऽ गेल। एगो चीज कहत, कोनो डॉक्टर वैद्यसँ देखेलखिन हँ? देखियौ। आँय, डॉक्टर वैद्यसँ तऽ नहि देखेलखिन हँ, ओझा भक्तासँ देखा देथुन जे आदमीके जकर जस लागैके रहै छै, जहाँसँ अँचरा खुलैके रहै छै वहाँसँ अँचरा खुलि जाइ हइ, से पहिले कहू। देखियौ, हमरा विश्वास है ओ छोड़े केना दुनू करे है, बुझलियै? वएह ने। हम रे तू हल्ला नहि कर, चल डॉक्टर से देखा दै छियौ दुनू के। तऽ हम किया देखा, हम ठीक छी, हम एहनो कहबै दुनू के जाँच तो ने। हँ, दुनू के जाँच तब ने हेतै। वेरीफाई होतै, हँ, जे केकरा में वएह कमी है ने। आ जेकरा दिक्कत हो दवाई देतै, ठीक होतै, बाल बच्चा होबे करतै। हेबे करतै से तऽ कहबै। नहि, हम नहि देखायब, हम बियाह करब दोसर करब, मारते मारते मुँह फाड़ि देबो कनि, तू बियाह कर दोसर कर। हँ, तऽ एकरा शासन करत, हिनकर बेटा बड़ रबसल बसल जकाँ करै बोलू छनि। तोरा बुझलखिन? सेहनता नहि लगे? हँ। आँय? पोता पर हम सेहनता तऽ लगे है, हँ। लेकिन भगवान जहिया देख होतै छप्पर फाड़ि के देतै। वएह ने, ककरो अबै छै आ भऽ जाइ छै, आ ककरो 5 साल भऽ गेलै, ककरो 10 साल भऽ जाइ हइ, तऽ आब ओ माने कुम्हारके आवाज छियै जे कखन ककरामे चलि एतै से कोइ बुझै छै? आँय? ई तऽ होइ है, क्या हम देख, हमहूँ देखलियै, कभी 7 साल भऽ गेलै, कभी 10 साल भऽ गेलै, 2-3 वएह बार भेलै ने हन नहि भेलै बगलेमे। हन एहि आँय? गाममे कोइ बाँझ छै जे ओ बाँझ भऽ जेतै, ई भगा देतै, काल्हि भने दोसर भगेतै, तेसर भगेतै, ई केहन बात भेलै? ओकर माय बापके कते कष्ट हम हेतै। कथिला भगेबै, बुझलियै? ओ छोड़ा बदमाशी करे है। वएह ने। आ छोड़ा के देबारलियै हन आ बहुत कुछ कहलियै हन, बात उत कहलियै हन, तऽ कहै, नहि हम करबे करब, हम नहि हम करबे करब, कहलियै से नहि भऽ सकै। एगो चीज सुनू तऽ, इहो देखी हथिन, किया तऽ बाहर भीतर जाइ छथि, ककरो से चक्कर तक्कर नहि चलै छै, तैं ने चक्कर वाला बात हमरा मालूम नहि है। नहि देखऽ चाहै लेकिन छै पीत से तामस गप पर हम बजैत ओकरो रहै हरदम। कहलियै हन। कनि कनि शक हमरा होइत रहै है, बुझलियै? वएह ने। आब ओकरा पर कनि हम टाइट भऽ जाइ छी। हँ, साँझ टाइट तू भऽ बाहरे जाइ। चलि जो, तू गाँवमे हँ। नहि रह। हैं? आ नहि कमाइ छै, नहि खटाइ छै, खटाइ नहि छै। कुछो नहि। आ ई नहि रहितथिन ओकर कोन दशा होइतै से पहिले कहू तऽ। हम दाना कहलियै दाना लए मरि जैतै कि नहि मरि समझाबै छै रे जैतै? बाबू, हैं? दिन समय खराब है, कखनी के है नहि है पृथ्वी पर कोनो गारंटी नहि है। वएह ने से ताहि कहत लऽ के पहिले। अपन जे है से कमो खो और जे है से सुखी सम्पन्न परिवार बिता, आ नहि तऽ बाहर जो। आ से हुनका आ बाहरो दिमाग जाय लए नहि नहि छै, ओ हमरा से लड़ै लए आबै छथिन। आब कहत एहि समाजमे ककरो कोइ बियाहो करा देतै, ककरो कोइ नहि बियाह एनामे करेतै कि एनामे नहि? लोक अबजस आँय? दऽ देतै, अबजस देतै ने। हेतै ने तऽ के अबजस? करतै? करेतै कोइ करे आँय? नहि देतै तब। नहि होइत रहै तऽ दुहार के माटि खा गेल रहथिन, अखन करा देलियै तऽ हम खराब भऽ गेलियै। हम अहाँके नहि शिकायत आँय? केली हन। हम अपना घरे कहै छै लऽ जाइ लए। आँय? से किया लऽ, हम छी ने, किया लऽ अहाँ घर लऽ जेतै? आ दिमाग किया अहाँ लऽ खराब जेबै? करै छै। की बुझलियै? खाली आदमी के अपन कमी जे देखाई देतै तहन तऽ एना हेबे नहि करतै, से हे कहत पहिले। भगवान, अपन हम कमी अहाँके ककरो कखनो दोख देखाइ देली दै हन? छै, से कहत देखियौ, ने। हमरा तऽ लड़की एते सुन्दर है ने जे संस्कारी है उ, बुझलियै? वएह घर ने। ओकरे पर चल है बुझू। सुन्दर लऽ कऽ लोक थोड़े सुन्दर चलै लऽ- छै, ओ खराब छै, मनुख ना। छै तऽ बड़ सुन्दर सब छै। काज धंधा उ घर के करे है, एकदम एकदम चकचकाने रहे घर वएह द्वार के ने। हरदम, आ पूजा पाठ में लागल रहे। आ भगवान जे हिनकर देथिन, हेबे हिनकर करतै। बेटा कोन इन्द्रक अथी छनि, परी छनि, राजकुमार छनि, ओ तऽ कारिये छै से पहिले कहू। ककरो कोनो बरतुहार नहि बैसैत रहै, तकर बाद हम हैया कहलियै जे गाँव घरके छियै तऽ करा दै छियै, से पहिले कहू। कारी गोर तऽ आँय? संसारे है, वएह ने, बुझलियै? ओहि लए नहि भगवान कमी है। कारी भेलखिन। भगवानो कारी छलखिन आँय? तऽ एहि लए कोनो बाते नहि है, तऽ मनुष्य छियै तऽ आ हम सब- मनुष्य कारी भेलै तऽ की भऽ गेलै? गोर वएह- आ कारी तऽ रंगे सुनू, होइ छै। वएह बात है, हमरा कोनो तरफ से कोनो शिकायत नहि अहाँ कहब आ नहि कोनो बुझलखिन? दिक्कत है। हमरा बड़ बढ़िआँ पुतोहु देली, काज धंधा करे ठीक है, रहलै बाल बच्चा, बाल बच्चा हेबे ठीक करतै। छै, हम जाइ छियनि। ठीक छै, जाउ। बुझलखिन, हम बहुते देर आबू, इएह हमर घर है, आइए। इहे घर यऽ? बाबू हो, बाबू। बाबू नहि छथिन, की भेल? बाप रे, एते एहन आदमी आबि गेलै। इएह हमर पहिलुकी कनिया है। गोर आप लागै छी। देखियौ, बियाह कऽ लेलियौ, बुझली? आप तऽ निकलबही ने घर से, बुझली? कऽ लेलियै। आप देखियौ कि बच्चा केना जलमे है। देखू, अहाँ एते दिन हमरा कहै छली तऽ हम सोचै छली कि ओहिना हमरा डरबै धमकाबै छी, लेकिन अहाँ जे कऽ कहली से कऽ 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 देखा देली। हाँ। इहे पहिलकी मौगी हाँ। है? हाँ, इएह है। तकरा आब देखने छी घरमे- काने खींचे लगलै। अहाँ लेकिन ठीक नहि केली हमरा साथे, ठीक नहि केली। देखू, छोड़, आब तऽ निकलबही। इएह दुआरे कि हम एना जे रहै छलियै तऽ कनितो बोल भरोस दऽ के राखि लै छलियौ। आब तऽ हम घरवाली लऽ लेलियै, तऽ आब तऽ रहबही नहि तू, आब निकल, बुझली ने? आब कोइ नहि, आब हमर बापो काम नहि देतौ तोरा। अहाँके बड जे रखै बाप छलहुँ काम ने। नहि देते है ने, काम तऽ हमरा सब देते। कथी के कनला खिजला से नहि कथी चलतै। के मीटिंग भऽ हे रहलै? बाबू, गोर लागू, इएह हमर बाबू है। कोन मर्दबा है? हमर बाबू है, इएह बाबू है। प्रणाम। बाबू कथी है रे? हो, कनिया है तोर, पुतहु है दूसर की, आ पहिलुकी के आब छोड़। आब देखा बच्चा केना होइ है। आब एकरा सीधा सीधा कह घर जा। अरे तोरा एहन मूर्ख कोइ होतै ई पूरा पृथ्वी अब पर? बता भगो, मूर्ख वाला काम भेलै कि दिमाग वाला काम भेलै? तोरा दिमाग वाला काम भेलो ई, सबसे महामूर्ख भेलो, मूर्ख वाला बुद्धि भेलो तोरा ई, पढ़ लिख के इएह अभियो काम तो भेला? समझ जा, हम अभियो तो समझ समझियै? जा। आय? हैं? अरे लोग चले देते गाँव हमरा? लोक लोक के डर से हम बियाह नहीं करू, बच्चा नहीं जन्माओ, वंश नहीं आगे बढ़ाओ? बिहान नहि भेल? हैं तोरा तऽ कहलियै हाँ। कि लऽ जेबै देखबै ला कनिया के। 50 गो बच्चा भगा रहे, बियाह भेल रहे। तऽ एकरा आब कहक सीधा सीधा आब जाय ले। उ कहाँ जेतै? एना कहाँ जहाँ जेतै? जाओ, जहाँ जाओ। एना केना हैं? हम चलि जेबो रे मर्दवा ई घर से? ए एते दिन तोरा इज्जत करैत एलियौ तऽ तू हमरा सर पर चढ़ैत देखै छहक, जब देखै तू छहक। हमर जिंदगी के बर्बाद कइरे देलही, तू अपन स्वगारत पूरा कइरे लेलही दोसर बो कऽ कऽ, तऽ आब हमर देखियन तमाशा तू। कोनो तमाशा नहीं होतो। कोनो हम नया तमाशा घर वाली नहीं। नहीं, हम जाहिर से हल्ला गुल्ला होई, शांति हाँ। पूर्वक होई, बुझली? शांति तऽ आब नहि रहबी तू जिंदगी में। देखा आब नहीं फिर मारे रहबी। पीटे लगबे हम। किया मारबी? कम से कम आज किया शांत मारबी? कहाँ रहले? गलती काम केले हन, तू किया अगर मारबी? हाथ आइ तोरा उठि गेलौ ना तऽ आइ हम भूलि जेबौ कि जब तू हमर देखै से छह? छियै झाड़ू लऽ कऽ तोड़ि देली तऽ मार फेर कर, मार के देखा, मार के फेर देखा। कथी? तू हाथ उठा ने, तू हाथ उठा ने। ए। मुँह पता अहाँ हाथ टेंशन उठा नहीं ने। लिया, एनाहिते ड्रामा होइत रहे घर में, हाँ, बुझलिए? आब अरे नहीं होतै। दोसरे रामलीला भऽ रहल है। नहीं कुछो होते, बुझलिए? कुछो नहीं है हेतौ। लीला तऽ अहाँ कऽ देलियै, अहाँ ने बुझलियै बियाह केने ए केने है। आगे जे कहे के अपना बेटा से बात करू, ठीक बेटा ना? से कथी? हाँ। जे अपना बुझल बाप है, के बैकग्राउंड से में। तोहर हेतौ। ना जे अपना कोई बाप के जरूरी नहीं छै कोई कि हमरा बड़ घर वाली के बात नहीं सतवर्तीये कह सकता। होतै। बुझलिए? एक चीज शब्द नहीं बच सकता हमरा घर तो वाली छै ने के। सतबाती, तो छै ने सतबाती। बहू बहू खराब रहै छै तभिए दोसर बहू कऽ के अहाँ लबै छै। सही शांत बात रहू, कहलियै। अहाँ तो शांत रहू। नीक रहबै ताहि दुआरे से छोड़ि कऽ गेल। हाँ। है ना? कुमार बियाही छोड़ी तऽ है हेबी नहि। हाँ। बियाही के दुख तकलीफ तू नहीं देबी। एते सुंदर होय बियाही, बियाही से सगी नहीं होतो, बियाही है पपियाही आ सगी है सिपाही। हाँ। हम ऐसे नहि जिंदगी। जानै छियनि बाबू आब। ठीके ई कहल के हम तऽ घर से जा रहल छियनि आब। जाही पर। हम अपना बाप के भाई के लऽ कऽ हम थाना पर हाँ, जेबौ। गोली मार देतो, गोली? जेल करवा देतो, हथकड़ी लगवा ए, तोरा देतो। की लागै छौ जे तू महारानी के उठा ओकर के डर आनली रहै तऽ हम दुनू बियाह नहि संग रहऽ करतियै, देबौ। बुझली? कानूनो साथ कोइ देतै। बात कभी बाल बच्चा नहीं होइ छलै, हाँ। तें बियाह केलियै। ठीके छै। तऽ कानून इहो कहै छै जे निकल। मनुख के तलाक तऽ निकल। देला से दोसर करे के जे अधिकार चल नहि रहै छै। दुनू के जिंदगी नहि खराब केली तऽ फेर के तू देखै जा। जाइ छी बोला कानून। चल, अरे हंसी खुशी हो जा।